हमरा सब एहि निर्माणाधीन जे घाट छै, ओहि घाट पर हमरा सब उतरि रहल छी आओर ई ओहने स्वरूप जेहने अपने पहिले कहलहुँ हेँ, अहमदाबादमे जे रिवर फ्रंट अपने सब देखने हेबै, तकरे ई की कहि सकै छी, एकटा स्वरूप हमरा सबके मिथिलामे देखना जा रहल अइ। आओर एहि नदीपर एहन तरहक काज हेतै, ई शायद प्रायः केओ सोचनेहो नहि हेतै, किनको सोचसँ ई बहुत परेके चीज छै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर आओर हम छी ललित नारायण झा। हमरा सब एखन सिमरियामे नहि छी। ई जे पिछला आवरण छै, जे रूपरेखा छै, ओ पिछला किछु वीडियोमे हमरा सबके अपने सब सिमरियासँ एहन तरहक वीडियो देखने हैब, मुदा हमरा सब एखन मिथिला हाटके ठीक बगलमे, अर्थात मिथिला हाटके पुबारी साइड एकटा नदी निकललैए आओर ओहि नदीके नाम छै सुगरबे नदी। नदीके गहराइ बेसी छै, चौड़ाइ कम छै आओर एहि जगह पर करीब 1 किलोमीटर जगहमे दुनू कात नदीके जे पछबरिया छहर छै आओर पुबरिया छहर छै, दुनू पर एकटा भव्य जे छै से रिवर फ्रंटके निर्माण कयल जा रहल छै। आओर ई 15 करोड़, लगभग 15 करोड़के लागतसँ एहि रिवर फ्रंटके निर्माण कयल जा रहल छै। आओर एखन दुनू साइड, अर्थात पुबारी भाग आओर पछबारी भाग, दुनू साइड करीब 450, 450 मीटर काज अपन पूर्णाहुति दिस छै। लगातार काज भऽ रहल छै आओर काजके जे पैटर्न छै से कमोबेश ओहने छै जे हमरा सब सिमरियामे देखलियै या फेर अहमदाबाद जे केओ गोटा गेल हैब से ओहिठाम जे रिवर फ्रंट देखने हेबै, तकरे एहिठाम हमसब की कहि सकै छियै, एकटा रेप्लिका कहि सकै छियै, ओकरे पुनरावृत्त होइत हमरा सब देख सकै छी। आओर की दिव्यतम ई नजारा, जखन पूरा काज प्रगति पर जे छै जे ओ सम्पादित होइके, सम्पादित भेलाके बाद जखन ई एकर स्वरूप निकलतै तऽ ओ बड़ा उत्कृष्ट स्वरूप एहिठाम निकलतै। करीब 1 किलोमीटर पूब, 1 किलोमीटर पश्चिम, ई दुनू तरफ ई ट्रैक हेतै, जाहिपर जगह जगह जे छै से 3 या 4 या 5 या 7टा घाट भेटतै। ओहि घाटके बाद फेर एहिमे प्लांटेशनके से बात भऽ रहल छै, एहिमे हरियाली दुनू साइड लगायल जेतै। तऽ ई एकटा भव्यतम जे छै से स्वरूप निखरि कऽ आबि रहल छै। मिथिला हाट नित नया अपन नवीनतम एकटा गाथा लिख रहल छै, सफलताके गाथा लिख रहल छै। आओर तकरा बाद फेर एहिठाम जल संसाधन, बिहार सरकारके जल संसाधन विभाग द्वारा ई करीब 15 करोड़ टकाके लागतसँ एहि रिवर फ्रंटके निर्माण करायल जा रहल छै। आओर संजय झा जे तत्कालीन जल संसाधन मंत्री रहै छथि बिहार सरकारके, हुनके ई परियोजना छनि, हुनके द्वारा स्वीकृत अनुशंसित ई परियोजना छै। हालाँकि बादमे ओ आब राज्यसभा सांसद भऽ गेलथि, पार्टी हुनका बृहतर जिम्मेदारी देलकनि हेँ आओर पार्टीके राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षके सेहो हुनका जिम्मेदारी भेटलनि। लेकिन हुनकर जे काज भेलनि हेँ, खास कऽ जे सिमरियाके एकटा पूर्ण रूपसँ कायाकल्प कयल गेलै, तकरा बाद एहिठाम ई सुगरबे नदी आओर मिथिला हाट बगलेमे, एहिठामसँ ठीक पश्चिम अगर हमरा सब देखबै तऽ ओ मिथिला हाट छै। आओर ई जे एकटा नव गाथा लिख रहल छै, हालाँकि संजय जीके सङ्गे जे हमरा सबके बातचीत छल ताहिमे ओ स्वीकृति देने रहथि जे पिपरा घाट जाहि जगहपर हमरा सब दीपोत्सव मनाबैत छी, एहिठाम रिवर फ्रंट बनायब, कारण एहि दुआरे जे मिथिलामे एहन एहन तरहक रिवर फ्रंट अगर हेतै तऽ जहिना मिथिला हाट सफलताके नित नव गाथा लिख रहल छै, तहिना एहि सब चीजके जे छै से गाथा लिखल जा सकैए। 2टा 3टा एहन पॉइंट छै। एकटा कंदर्पी जाहिठाम विजय स्तंभ छै, ओहि जगहके समृद्ध कयल जा सकैत अछि। हालाँकि मुख्य 2टा जगह हमरा भेट रहल अइ। एकटा तऽ जे त्रिवेणी संगम छै पिपरा घाटमे, ओहि जगहके स्ट्रेंथनिंग कयल जा सकैए, ओकरा बनायल जा सकैए। आओर दोसर भपटियाहीमे कोसी महासेतुके नीचाँमे से एकटा एहने भव्य रिवर फ्रंट बनायल जा सकैए। तऽ एकटा कमला बलान सोनीके जे त्रिवेणी संगम छै ताहिठाम एकटा रिवर फ्रंट आओर एकटा सुपौल जिलामे जे कोसी महासेतु छै तकरा नीचाँमे, ई 2 जगह हमरा सब चिन्हित कऽ कऽ संजय जीके बतेनहो छियनि, कहनेहो छियनि आओर ओ स्वीकृति देने रहथि जे हमरा सब कोशिश करब जे एहि जगहपर रिवर फ्रंट बनै। बहुत कतेक बनतै, केना बनतै, ओ तऽ अबैवला समयमे, लेकिन कहने रहथि जे हमरा सब इच्छुक छी, हमहूँ सब एहि चीजके विचारै छियै। तऽ हमरा सब एहि दृश्यके कनि देखेबाक सेहो कोशिश करैत छी आओर चलै छी हमरा सब आगाँ। सहयोगी कहबनि जे हमसब चलैत चलैत कनि जे घाट निर्माण भऽ रहल छै, पूरा रिवर फ्रंट जे ई प्रोजेक्ट छै तकर जे काज चलि रहल छै, तकरो हमरा सब देखेबाक कोशिश करैत छी। तऽ अब हमरा सब एहि निर्माणाधीन जे घाट छै ओहि घाट पर हमरा सब उतरि रहल छी आओर ई ओहने स्वरूप जेहने अपने पहिले कहलहुँ हेँ, अहमदाबादमे जे रिवर फ्रंट अपने सब देखने हेबै, तकरे ई की कहि सकै छी, एकटा स्वरूप हमरा सबके मिथिलामे देखना जा रहल अइ। आओर एहि नदीपर एहन तरहक काज हेतै ई शायद प्रायः केओ सोचनेहो नहि हेतै, किनको सोचसँ ई बहुत परेके चीज छै। एहि जगहपर आबिकऽ ई एकटा परिकल्पना मात्र कयल जा सकैए, कल्पना मात्र कयल जा सकैए जे केहन दृश्य हेतै जखन ई पूरा 1 किलोमीटर पूब 1 किलोमीटर पश्चिमके जे शहर छै, ई शहर जखन बनिकऽ तैयार भऽ जेतै आओर जखन भोरमे साँझमे एहिपर सैकड़ो हजारोके संख्यामे लोक एहिठाम चलता आओर एहि जे एकटा व्यवस्थित जे तरीका, व्यवस्थित जे स्वरूप छै, ओहि स्वरूपमे जखन एहिठाम प्लांटेशन भऽ जेतै, वृक्षारोपण भऽ जेतै आओर ओहि हरियालीके सङ्ग सङ्ग जे छै से एहि जगहपर जखन साँझके भोरके अपने सब आयब तऽ ई सोचियौ जे आखिर मिथिलामे मधुबनीमे मधुबनी जिलाके एकटा नदीपर एहन तरहक स्वरूप हमरा सबके देखबाक भेटत। आओर एहि चीजके लेल जहिना हमरा सब संजय झाके सिमरियाके जीर्णोद्धार करबाक लेल, सिमरियाके जे स्वरूप छै तकरा कायाकल्प करबाक जे हुनकर भागीरथी प्रयास छनि, ओहि प्रयासके हमरा सब जतेक प्रशंसा करी ओहिसँ कनिकबो कम प्रशंसनीय जे छै से ई चीज नहि छै। हालाँकि किछु गोटाके मोनमे एहनो तरहक चीज अबै छनि जे संजय जी सबटा अररियेमे कऽ रहल छथिन, लेकिन बात एहिठाम ई छै जे कतहु काज भऽ रहल छै, चाहे अररियामे होइ कि दरभंगामे होइ कि सुपौलमे होइ कि सहरसामे होइ, कोनो जे काज छै तकर एकटा पायलट प्रोजेक्ट होइ छै। मिथिला हाट जखन बनलै तखन बहुत गोटा आलोचना केलकै जे अररियामे, हम स्वयं एहि बातके स्वीकार करै छी जे हमहूँ सब आलोचना केने रहियै जे अररिया एकटा गाँवमे मिथिला हाट केना बनि सकैए। मिथिला हाट बनलै, मिथिला हाट सफल भेलै, मिथिला हाट लोकके एकटा नव गाथा अपन लिखैत जे छै से देखना जा रहल छै। तहिना जे छै से जो एहि जगहपर देखबै, हालाँकि काज बहुत तेजीसँ चलि रहल छै, काजके नदीमे, एहि नदीमे पानि पूरा पानि रहै छै, पानिके रोकि देल गेल छै। हम सहयोगी कबन कने देखाबथि, पानिके रोकल गेल छै, पानिके जे फ्लो छै तकरा ओहिठाम सुलिस गेटपर ओकरा पूरा रोकि कऽ नदीके सुखेबाक काज एखन चलि रहल छै, ताकि ई जे काज छै तकरा मूर्त रूप देल जाय। आओर अद्भुत जे छै से काज एहिठाम चलि रहल छै। आओर जखन ई काज, हालाँकि एखन जे छै से 450, 450 मीटर एहि कात ओहि कातके काज एखन भऽ रहल छै, लेकिन जखन ई पूरा 1 किलोमीटर एहि कात आओर 1 किलोमीटर ओहि कात, अर्थात 1 किलोमीटर पूब आओर 1 किलोमीटर पश्चिम जखन ई काज भऽ जेतै तकरा बादक जे एकर स्वरूप छै ओ स्वरूप जे छै से अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय लगतै। कारण एहि दुआरे जे जखन अपना सब मधुबनी या फेर मिथिलाके नदीके हमरा सब शोकके रूपमे हमरा सब देखैत छियै, ताहि परिस्थितिमे ई जगह जे छै से एकटा दार्शनिक जगह होइ, ई जगह एकटा लोकक जुटानवला जगह होइ, एहिठामसँ किछु रेवेन्यू जेनरेट होइ, तऽ ई हम की कहि सकै छी, एहने चीजके जरूरत छै। आओर ओ तमाम जगहके जे छै से हमरा सब संरक्षित संवर्धित कऽ सकै छी। हमरा सब खास कऽ जे धार्मिक पर्यटन छै, ये धार्मिक, ओहिके बाद एहन एहन तरहक जे चीज छै, जेना चीनमे नदीके ततेक सुन्दर ओहिठाम काज भेलै जे ओसब जे विनाशके चीज छलै ताहिमे सँ रेवेन्यू निकालि रहल छै। तऽ हमहूँ सब जे जगह जगहपर एहन एहन चीज बनाबी तऽ जे पर्यटन व्यवसायी छै, जे धार्मिक पर्यटनके व्यवसायी छै, जे पर्यटनके व्यवसायी छै, तकरा सब एकटा, तकरा हमरा सब एकटा नया मूर्त रूप जे छै से दैत एहिठामसँ देख सकै छियै। आओर ई बहुत आवश्यक छै जे मिथिलाके जे ओकर स्वरूप छै, ओहि स्वरूप जे छलैए ताहि वैभवमे मिथिला पुनः एक बेर अबै, एहने एहने चीज मिथिलामे बनै, लोक एहिठाम आबथि, पर्यटक एहिठाम आबथि, तकर ई पायलट प्रोजेक्ट। आओर एहि पायलट प्रोजेक्टके हमरा सब एहि तरहेँ पुष्पित पल्लवित होइत जे छै से एखन कोपर छै, कोपरसँ जखन ई वृक्ष हेतै, वृक्ष जखन अपन पूर्ण स्वरूपमे औतै तखन ई दृश्य अद्भुत जे छै से देखना जेतै। एहि साइडसँ हमरा सब गुजरि रहल छलहुँ तऽ लागल जे किएक नहि एहि परियोजनाके हमरा सब कैमरामे कैद केने छली। एकटा अद्भुत स्वरूप आओर संजय झाके एकटा अद्भुत काज, ताहि काजके लेल हुनका साधुवाद। किछु गोटा आलोचना जरूर करथिन, लेकिन आलोचना हैब सेहो नीक बात छै, कारण एहि दुआरे जे काजक जे आलोचना होइ छै तखन ओहिमे किछु नीक किछु बेजाय चीज निकलि कऽ अबै छै। ओना छुच्छे आलोचना करबाक तऽ हमरा सब भरि दिन जे छै से ब्योँतमे रहिते छी, मुदा जँ काजक आलोचना होइ तऽ ओ एकटा समृद्ध परम्परा होइत छै आओर आलोचना तकरे होइत छै जे काज करैत छथि। बहुत बहुत धन्यवाद। और ई पूरा दृश्य अपने सब अपन मनस्थितिमे, अपन जनमानसमे, अपन मानसमे बैसा लिअ जे अहाँ सब मधुबनीमे एहन तरहक क्षेत्र, एहन तरहक दृश्य, एहन तरहक जगहसँ हमरा सब अपना आपके दू चारि होइत देख सकै छियै। एकरा हमरा सब अपना आँखिसँ आओर अपना रहैत जे छै से एहन तरहक चीज होइत हमरा सब देख सकै छियै। एहिठाम आनन्दित हमरा सब भऽ सकैत छी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।